अरे अच्छा, बस हम रिएक्शन दिए। जहन बीपीएससी के जहन पेपर लीक होइ छै तहन तऽ हिनकर भक नहि खुजै छनि, आ अखन ई बीपीएससी मे से मैथिली हटाबऽ लए फुरफुरा कऽ उठि गेलै तऽ नहि ई कहलकै जे। नमस्कार दर्शक सब, आइ एक बेर फेर बहुत दिन बाद हम अहाँ सबके लाल काकी से भेंट करवा रहल छी। तऽ आउ चलू बातचीत करै छी लाल काकी से। की दा एकदम मोन ठंडा भेल छौ? दर्शक सबके तू ठीक से अभिवादनो नहि कऽ रहल छहुन। ई मैथिल दर्शक सब छथिन, हिनका सबके जे एते हल्लुक में लेबही तऽ केना चलतौ शो? ओना तोरा भेलौ है की से तऽ कह। अरे नहि काकी, नहि किछु भेलैए, बस अहिना कनि। तऽ मोन किया एते सेरायल छौ? अरे नहि काकी, नहि किछु भेलैए, बस ओहिना। दाइ, अहिना ओहिना नहि चलतौ, साफ साफ बाज की भेलौ। तू तऽ नहि कहियो एना सुस्तायल मोनसँ बाजै छलही। अरे नहि काकी, नहि किछु भेलैए। फेर अहिना नहि ओहिना नहि कऽ रहल छी। देख, तोरा हमरे सप्पत छौ, ठीक ठीक कह जे की भेलौ। नहि, वएह बीपीएससी के तैयारी करै छलियै। हँ, तऽ की भेलो? नहि भेलो बीपीएससी मे एहि बेर, नहि भेलो तऽ अगला बेर कऽ लिहे। एहि लए लोग मुँह लटकेतै? फेर अगला साल हेतै, फेर अगला साल करिहे तैयारी, भऽ जेतौ। अरे काकी, तू तऽ आगुए आगुए बात के लोकि लेली, हमरा पूरा बात तऽ बाजऽ दे पहिने। तऽ की भेलो? आब एना मुँह लटकेने छी, एकर मतलब तऽ नहिए भेलो बीपीएससी मे, तेँ ने मुँह लटकेने छी। की भेलो से कह ने साफ साफ। अरे काकी, तू पहिने हमरा पूरा बात बाजि तऽ लेबऽ दे कनी, तहन तू बजिहे, अपने बजने जा रहल छी। ए गे, तऽ तू हमरा एतऽ बजबै छी बाजहे ला ने? आब हम बजियौ नहि तऽ की करियौ? देखियौ तऽ अहीं सब तखन से हमरा ई कते सुनेने अइ से। अरे काकी, हम कहि रहल छलियौ वएह जे बीपीएससी सँ मैथिली के हटा देलकै है बिहार सरकार। आब वैकल्पिक विषय मैथिली के जे नंबर छै ओ मेरिट लिस्ट में नहि जोड़तै। कोन विषय? ई वैकल्पिक कोन विषय भेलै? ई कोनो अलग विषय छै की? अरे नहि काकी, वैकल्पिक मतलब ऑप्शनल, ऑप्शनल विषय। ओ ऑप्शनल विषय। आब तू हमरा ठीक से बता जे की बात भेलै से। अरे काकी, बीपीएससी में जे ऑप्शनल माने कि वैकल्पिक विषय जे मैथिली छै, ओकरा बिहार सरकार आब कोनो मोजर नहि दऽ रहल छै। सरकारके कहनाम छै जे अहाँके मैथिली विषय रखबाक अछि तऽ राखू, लेकिन ओकर जे नंबर छै से फाइनल मेरिट लिस्टमे नहि जोड़ेतै। आब तू ही कही जे हम मैथिली विषय लऽ कऽ बीपीएससी के तैयारी कऽ रहल छलहुँ हेँ, आब हम की करियै? तऽ नहि ले मैथिली, कोनो दोसर विषय लऽ ले। जे ऑप्शनल में तऽ सब विषय संगे इएह नियम न लागल हेतै, आकि खाली मैथिलीए के नंबर नहि जोड़ल जेतै ई मेरिट लिस्ट में? जे की बात छै से तू पहिने क्लियर बाज हमरा। अरे नहि काकी, सब ऑप्शनल विषय संगे वएह नियम छै, लेकिन ई तऽ गलत भेलै ने। ठीक छै, हम मैथिली विषय नहि लेबै, कोनो आओर विषय लऽ लेबै, लेकिन एहिसँ तऽ हमर मैथिली कमजोर भेलै। ई सब तऽ सरकारके कुचक्र खड़यंत्र भेल। बुझा गेल, तू बीपीएससी के तैयारी कम आ फेसबुक पर बेसी रहि रहल छै, कियाकि तोहर जे ई भाषा छौ ने, ई तोहर नहि, फेसबुक के भाषा छै। सब देखैत रहै छियै हम। एना मे नहि निकलतौ दाइ बीपीएससी, जाकऽ पढ़ै लिखै। तऽ की करियै काकी, कोन भाषा बजियै? आब तऽ सब ठमन देख रहल छियै जे मैथिली के पाछा धकेलल जा रहल छै। ओ तऽ ताहि दुआरे तू मुँह फुलेने बैसल छ ने? देख तऽ एहिमे हमरा की कहै छ, हम की करू? हमहूँ मुँह फुला कऽ बैस जाउ? से कह, तू ही कह। अरे नहि काकी, तू किया मुँह फुलेबही? ई तऽ हमर सबके दुर्भाग्य भेल, लेकिन तू एहि विषय पर अपन बात तऽ रखी, एकर समाधान दही जे एकर की समाधान छै से तऽ कही। की समाधान रहतै एकर? किछु नहि समाधान छै। जा धरि मैथिल सब एकजुट नहि हेता, हुनकामे एकता नहि एतनि, यूनिटी नहि हेतनि, ता धरि एकर कोनो समाधान नहि छै। ई बात हम तोरा पहिनहो कहने छलियौ, आइयो कहै छियौ, आगुओ कहबो। धूर काकी, तू तऽ आओर तू सीधा मैथिले सबके दोख देबऽ लागि जाइ छी। ई सब बात ठीक नहि छौ लेकिन तोहर। तऽ ककरा दोख दिए गे? की करिए अपन विचार राखि कऽ? हमर विचार केओ सुनहो वाला तऽ नहि है। तहन तऽ हम फेर वएह महादेवे के कहबनि, हुनके सुनेबनि। तहन ले आब हैया हम सुनबै छियनि हुनके 10टा बात। अरे अहाँके कनिको मास्टर नहि होइत अछि? मोन तऽ होइया जे अहाँके हम जे ने से कहि दी। हे काकी, तू तऽ जुलुम करबिही। एहिमे तू महादेव के किया कथा बात कहि रहल छहुन? ओ तऽ केहन बढ़िया अपन ध्यान में लागल रहै छै। चुप रह तू, कह दे हमरा हिनका। ई खाली सब दिन ध्याने में रहता आ कि कनि इम्हरो ध्यान देथिन? ऐ यौ, अखने हाल फिलहाल में संपूर्ण मैथिल समाज अहाँके 1.25 करोड़ शिवलिंग के पूजा केने छलै, कनिको अहाँके मोन में दरेग नहीं है? कनिको माया नहीं है? ऐ गे, हम पूछै छियनि हिनका जे पूरा विश्व भूमि धराधाम में मैथिले निकृष्ट प्राणी सब छै? केवल मैथिले लग एते समय छै जे हिनकर 1.25 करोड़ शिवलिंग के पूजा करैत रहतनि भरि भरि कऽ? नहि की बुझै छथिन जे मैथिल लोक सब एते फ्री फालतू में बैसल छै की? मैथिल आदमी सब बेसी व्यस्त आ बिजी प्रजाति नहि भेटल हिनका पूरा संसार में, तैयो सब हिनकर पूजा में लागल रहै छनि। ये बिहार के जनसंख्या 10-12 करोड़ छै, ओहिमे 1.25 करोड़ शिवलिंग के पूजा। किछु बुझै छथिन कि नहि बुझै? किछु बुझै छियै? मतलब बिहार के जते जनसंख्या छै ओहिमे से 10% हिनके पूजा में लीन छै। मात्र पूजे टा नहि, सोशल मीडिया पर हर जगह व्हाट्सएप से लऽ फेसबुक, इंस्टाग्राम, कहाँ कहाँ ने मैथिल सब हिनकर गुणगान केने छनि। रील, शॉर्ट, स्टोरी, स्टेटस, हर जगह हिनके चर्चा। आ तहन अहाँ एहन अनर्थ होबऽ देलियै मिथिला मैथिली में। बीपीएससी परीक्षा में कुचक्र नीति चलवा रहल छियै अहाँ। ई सब कोनो तरीका भेलै? एना कयल जाइ छै? जे समस्त मिथिला के विद्यापति समारोह में हिनकर भक्त आ मालिक के गुणगान बखान होइत रहै छनि। हाँ, मानलहुँ जे अहाँ के भक्त आ स्वामी बाबा विद्यापति के नाम पर एतऽ झूठ फूस के मिथिला रत्न आ विभूति बटाइत रहै छै, लेकिन एकर ई मतलब नहि ने जे मिथिला में एहन एहन अनर्थ होइत रहतै और ई भांग खा कऽ बैसल रहथिन की तऽ हम ध्यान पर छी। दूरजी, कथी के दिगंबर बनल घुमि रहल छियै यौ अहाँ ई सृष्टि में? बैसल रहू कैलाश पर आ ओतऽ से भारत आ चीन सेना के बीच में जे लट्टा पट्टी भऽ रहल छै ओकरा बैस कऽ देखैत रहू मुलुर मुलुर। दूर जी, अहूँ सब मोन टूटि गेल आइ हमर। बाप रे काकी, तू तऽ आइ साक्षात दुर्गा बनि गेलहुन महादेव ले। दूर, हम की बनब दुर्गा आ काली? तोहर बात से हमरो मोन दुखी भऽ गेल। ई जरलाहा बिहार सरकार के तऽ ए काकी, तू महादेव के एते सुना देलहुन, कनि वएह मिथिला रत्न आ विभूति सबके सेहो किछु कहून ने जे विद्यापति समारोह में जा जा कऽ झोरा भरि भरि कऽ जे छै से ई रत्न विभूति आ वैभव वाला सम्मान सब लऽ कऽ जाइ छथि घर। हाँ, आब तोहर बड़ मोन खनहन देख रहल छियौ। इएह सब लए तू हमरा बजबै छह ने जे हम एतऽ बैस कऽ लोक सबके रोस्ट करैत रही आ तू बैस कऽ मजा लूटैत रहै। इएह भेलौ असल मैथिलक लक्षण। ई सब लक्षण ठीक नहि छौ दाइ, हम कहि दै छियौ। बाद में जे ई लोग सब हमरा आबि कऽ ट्रोल करता तऽ तू एही स्टैंड लेबऽ लेल। अरे नहि काकी, दुखी तऽ हम अखनो छी, लेकिन तोरा के ट्रोल करतौ? तू एकदम सही बात बाजै छी, ओहो खखसि कऽ, जे दर्शक सबके नीको लागै छनि। आ तोहर स्टैंड लेबऽ दर्शक सब छथुन ने? की अहाँ सब लेबै ने लाल काकी ला स्टैंड? तो देखी, दर्शको सब तोहर सपोर्ट में छथुन। तू खाली कही ई विषय पर नीतीश बाबू आ मगध सरकार के की कहबी? धुर, ई सब की हमर सपोर्ट करता? हिनका सबके एकटा लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला कहै छियनि से तऽ हेबे नहि करै छै। अरे काकी, लाइक, शेयर, कमेंट तऽ होइत रहतै, लेकिन तू पहिने विषय पर आ ने। विषय अंदर भऽ जाइ छौ बेर बेर। तू कही ने जे तू नीतीश बाबू के की कहबी एहि विषय पर? नीतीश बाबू के? नीतीश बाबू के की कहि सकैत अछि जे हम कहिए? सवाल ही नहीं पैदा होता, ये कभी मत सोचिए। ओ तऽ साक्षात मगध कुमार छथि, मगध मनोहर छथि, मगध मुरली छथि, मगध श्री छथि, मगध श्रृंगार छथि, मगध महेश्वर छथि, मगध नारायण छथि, मगध ब्रह्मा छथि, मगध अवतार छथि, मगध मास्टर सेहो छथि, मगध मैजिशियन सेहो छथि, मगध मैजिस्टिक सेहो छथि। गे, और की सब कहिए? सीधा सीधा बुझ न जे तू कोनो भी क्षेत्र के उत्कृष्ट पद प्रतिष्ठा के कल्पना कर आ ओतऽ तू नीतीश बाबू के बैसा दहुन, एकदम सटीक लगथुन। जेनाकि भारतीय सिनेमा में ओ मगध पठान छथि, मगध राजा मौली छथि, हॉलीवुड में ओ मगध अवतार कहिए देलियो है, मगध टाइटैनिक छथि, मगध कैमरून छथि, जेम्स कैमरून, क्रिकेट में ओ मगध गवास्कर छथि आ फुटबॉल में ओ मगध माराडोना छथि। ए नहि नहि काकी, रुक रुक, फुटबॉल में ओ मगध मैसी सेहो भऽ सकै छै। हाँ, वएह कहैके माने ई जे नीतीश बाबू के केओ किछु नहि कहि सकैए। ओ अहिना मिथिला मैथिली के पाछा धकेलबाक उपक्रम में लागल रहता। कखनो मिथिला मखान के बिहारी मखान कहि कऽ, कखनो दरभंगा, मधुबनी आ मिथिला के अन्य जिला के देवाल पर भोजपुरी में सरकारी विज्ञापन लिखवा कऽ, कखनो मिथिला के कलस्टर माने कलेक्टर सबके भोजपुरी भाषा के मिथिला में प्रमोट करबाक आदेश दऽ कऽ, और मुख्य कलेक्टर सब हुनकर ई आदेश के, महाआदेश के पालन सेहो करै छै। कखनो राजगीर में शीशा वाला पुल बनवा कऽ आ मिथिला में चचरियो पुल पर आफत करवा कऽ। तऽ नीतीश बाबू तऽ इएह सब करता, हुनका के की कहू। लेकिन हाँ, एकटा बात हम ई जरूर कहबो जे मैथिली भाषा के अष्टम सूची में पहुंचेबाक लेल नीतीश बाबू के बहुत बड़का योगदान छलनि। लेकिन आब ओ नीतीश बाबू नहि रहला, आब ओ नीतीश बाबू भऽ गेल छथिन। तेँ मैथिल सब हुनकासँ कोनो तरहके सहयोगक अपेक्षा नहि करय, वएह ठीक रहतनि। जहन बीपीएससी के जहन पेपर लीक होइ छै तहन तऽ हिनकर भक नहि खुजै छनि, आ अखन ई बीपीएससी मे सँ मैथिली हटाबऽ लए फुरफुरा कऽ उठि गेलै तऽ नहि ई कहलकै जे। तेँ हुनकासँ कोनो तरहके उम्मीद नहि राखू, हुनका आब किछु नहि कहियौ। आ कहबाके, सुनबाक आ बुझबाक अछि तऽ हम अहाँ मैथिल सबके आब कहबाक अछि की तऽ हमर मैथिली के सम्मान के पुनर्जीवित आ पुनर्स्थापित करू हे मगध मंगल सब। सुनबाक अछि तऽ मैथिली बिहार के द्वितीय राजभाषा के रूप में, करबाक अछि तऽ बहिष्कार ओ मैथिल नेता सबके जे मिथिला के वोट जेबी में भरे छथि पार्टी विशेष के नाम पर आ फेर दल बदल के मिल जाइ छथि वएह भ्रष्टाचार शिरोमणि परिवार सँ आ फेर वएह भ्रष्टाचार के शासन कुशासन के चक्र चलैत अछि ई मिथिला में। करबाक अछि तऽ विरोध, ओहो मात्र ई धरना प्रदर्शन के लहक चहक बला विरोध नहि, आजुक समय के क्रिएटिव विरोध। बस काकी बस, तू तऽ आइ पूरा उकटि देलहुन ई मगध मुरारी के। आब कनि सांस ले, आब लोग सबके विचार करऽ दहुन तोहरी विचार पर। और अहूँ सब लाल काकी जे लिटीश बाबू के ई 20 टा नाम देलक है से आब अहाँ सब कमेंट सेक्शन में बताओ जे लिटीश बाबू के कोन नामकरण कयल जाय, अहाँ सबके कोन फेवरेट नाम अछि से अहाँ सब कमेंट सेक्शन में बताओ। ओना काकी तू जे कहलियै जे किछु क्रिएटिव विरोध होबक चाही, से की क्रिएटिव विरोध हेतै? विरोध तऽ वएह धरना प्रदर्शन, हल्ला गुल्ला, चक्का जाम इएह सब ने होइ छै। आ बड बेसी भऽ जेतै तऽ आइ काल्हि जे चलल छै ट्विटर ट्रेंडिंग, से लोग ट्विटर ट्रेंडिंग करतै। और की क्रिएटिव विरोध कऽ सकैए? ट्विटर ट्रेंड तू तऽ और आब ओ ट्विटर ट्रेंडिंग नवका नहि रहलै, आब घरे घरे बच्चो सब ट्विटर ट्रेंडिंग करै छै। क्रिएटिव विरोध करऽ के मतलब ई नहि जे आब मिथिला पेंटिंग बना कऽ विरोध करऽ लागि जाय, गीत गाबि कऽ विरोध करऽ लागि जाय। हँ, ई सब माध्यम छै, ठीक छै, लेकिन हमरा सबके अहू से किछु बेसी प्रभावशाली करऽ पड़तै। जेनाकि की की करऽ पड़तै, की क्रिएटिव विरोध करऽ पड़तै, सएह तऽ तोरासँ पूछि रहल छियौ, कही ने। अरे जेना अखन अभी बीपीएससी में नया नियम निकललै है, एहिसँ पहिलुका बैच जे मैथिली भाषा लऽ कऽ परीक्षा पास केने छथि आ अफसर बनल छथि गांव, ब्लॉक आ प्रखंड सबमे, ओ सब आगू आबथि, ओ सब अपन मैथिली भाषा के सम्मान में ठाढ़ होइत, ओ सब सरकार के लिखत जे ई अनुचित कदम भेल, ओ सब हड़ताल करत न। से केना हेतै काकी? अफसर सब राजपत्र अधिनियम और बहुत सारा नियम कानून सँ बान्हल रहै छथिन, ओ सब सरकार के अंग छथिन, अफसरे सबसँ सरकार चलै छै, तहन सरकारी अफसर सब सरकार के विरोध में कोनो गतिविधि नहि ने कऽ सकै छथिन। किया नहि कऽ सकै छथि? अफसर छथि तऽ की भऽ गेलै? अफसर सँ पहिने ओ लोकतंत्र के नागरिक छथि। हुनका विरोध आ मांग करबाक पूर्ण संवैधानिक अधिकार छनि। बहुत रास सरकारी डिपार्टमेंट मे यूनियन संगठन समिति सब बनल छै जे समय समय पर सरकार सँ उचित मांग करै छथि और अनुचित सरकारी नीति के विरोध सेहो करै छथि। आ ई यूनियन संगठन समिति सब बनबऽ मे मैथिल सँ आगू के हैत? बनाबथि मैथिल अफसर सब मिल कऽ एगो संगठन, चाहे ओ कोनो डिपार्टमेंट मे होइथ, आ करथि सरकार सँ मांग अपन भाषा के लेल, करथि ई बीपीएससी परीक्षा नीति के विरोध। हमेशा ई विरोध केनाइ आ धरना प्रदर्शन केनाइ बेरोजगारे युवक के काज छै की? हुनका सब लग और कोनो काज धंधा नहि छै?